छै यार, बुढ़वा छै घरमे कि नहि छै? की कहलकै हमर बाबू? नहि कहलकै, बुढ़वा तऽ अघोर हेतै। बाबूके मुँहमे लगाम नहि छै। बाबू, ए, कोना छियै? नहि छै भैंस। कोना छियै ने घरमे? की कहै छियै? ए, बाबू कतऽ गेलियै? बाबू गेल छौ ने दुआर दिस। अरे, एकरा उतार। की छै ओहिमे? अरे, तैयो उतारू ने कहै छी। हमरे बड़ भारी कड़गस है तेरी वाला में, और कश्मीरी सेब छै। कड़गस टूट ना जाए, उरे पकड़ियो, टूट जेतै, अस्थिर से राखि दियौ। कश्मीर सेब ना नहि छियै बाबू लग। कहलियै बूढ़ भए गेल छै, कमजोर छै, खेतै पीतै। हमर बाबू नहि देखै छियै कते डंटी दुरुस्त रहै छै? आँ? की कहलियै यार? हमर बाबू के नहि देखै छियै केहन डंडी दुरुस्त रहै छै? खा पी के हमर बाप के सोझ एकदम ढेकरैत रहै छै। बाबू नहि यऽ अखनी? यहाँके बाबू नहि यऽ? दुआर में गेल छै, सर पार लागै छै। रहू, कनि कला गप करू ने। बाप रे, 2-3 महीना से तऽ भेंट घाट नहि भेल छै आ एक रति एलियै तऽ तुरंत बुढ़वा की करे तऽ एतै एक रति लेटो में लग में एहिठिना बैठबै। केना रहै छियै तऽ? बड़ नीक सँ। एतना नीक सँ नहि रहबै तऽ केना रहबै? हमर याद नहि आबैत रहैया? अहाँके याद करा के देतै? एको रति हमर याद नहि आबै छै? केना अहाँके याद याद तते नीक सँ नहि ससुरा मे राखै छै हमरा। एक घर रहै छै नौकरानी जेना, नौकरानी नहि रहै छै, काम ताम करै छै, ओते चाउर दै छै, ओते दालि दै छै, ओते केकरा याद आबै छै? जे मानै छै, बुझलियै ने, तकर याद आबै छै। अहाँके याद कथी लए दिया? हम अपन नैहरे में रहै छी, हमर नैहरे में आजादी है। हम नैहरे में खाइ पियै छी। ओ तऽ रहै छै हेने लक लक पात कनि नीको लागै छियै। तऽ एहिठिना के रति चिकनेलियै, देखै लए बड नीक लगै छियै आइ। सुनू ने, कहै छी। कल की कहै छियै? हम कहियो यहाँके अवहेला करै छी? की कर तऽ यहाँके हम कहियो अवहेला करै छी? कहिया केना करिया? एकटा बाप जे अहाँके आँय, माय तऽ नहिये यऽ, कोइ तऽ नहिये यऽ, एकटा अखनी एकटा पुतोहु छियै, बेटी नहि राखतियै से कहियो राखै अहाँके बाप? कहियो नहि राखैया। ए जेना नौकरी रहै छै ने, हेते चीज हे, कनि दालि रान्हि लेब ते हे चीज केतु सा खाइ के हमर मुँह लहरि गेल। हम नहि जाउ, जाउ। अखनी हम यहाँके कहलू चलू कि नहि चलू? मानि ले बात करू ने कनि कला, तब बुढ़वा एतै तऽ ओकरा कहबै, ओकरा मनेबै, तब ने यहाँ जेबै। बुढ़वा के मानै छै, मुँह छूटल छै, नहि बुझलियै? कनिए टा हम जनमले रहियै, कहाँ ने बढ़ी तरी पुरले, बुढ़िया चलि गेलै तऽ बुढ़वा के नहि कम अखनी से कम बुढ़वा ने अहूँ कनि कम से कम लगै छै बुढ़वा सास ससुर नहि छै, सारा तऽ घर में रहै छै, अहूँ छियै सारा के यार। बाते नहि अहाँ अहाँ बुझै कहबै छियै। कि कनि सब्जी ने लियाउ, कनि सेब ने लियाउ, अपना से पेट सुगरबे ने करतै, सब्जी की लाके एतै? हिसाब दिअ पड़ै छै ने बाप। कथी के हिसाब दिअ पड़ै छै? दारू पियै छी, हिसाब नहि दैया? पी लै छियै कनि मनि, भरि दिना ईंटा पतल उगै छियै तऽ नहि बुझै छियै? नहि हाँ। पीबै ईंटा तऽ पथल उघै छियै तऽ आइ ईंटा पथल उघै छै, आइ ने काम करै छै और मरद से कथी करै छै? क्या हाथ बुझलियै। छै? अहाँ ने काम नहि करै छै, अहाँ से बेसी कमेनार छै कि आइ ने किया? बजऽ ने दिअ, ओते बजबै तब कते मोनमे आस लए कऽ आयल छियै। जाइ छियै ससुरारि, कहबै सब बात विचार करबै, दुनू प्राणी बैठब एक क्षण बतियाब, बुढ़वा के कहबै बिदागरी कए दै लए, दुनू गोरा एकदम आयब। यहाँ तऽ तते कहै छियै जे हमरा मनके बात मनेमे रहि जाइए। बाप छियै, ओकरा एकटा बात कहबै, कथा कहबै, मारै वाला छै, धिया पुता छै, मारबै। ई अंगुरी काटै छियै अपने घाव, ओ काटै छियै अपने घाव। ओकरा दिसन दै छियै तऽ यहाँ फुजिया के चलि एलियै, तऽ यहाँ दिसन देबै तऽ बाप चलि जेतै, भीख माहुर खा लेतै, कहतै राम खेलना केहन दशा केलकै बाप। सुन ना यार, अपना बापे लाग रहा, हम जाके मर जाब हत ना। एहनो गाय भेलै बाप लए कऽ रहबा? तब तऽ सौंसे टोल के लोग कहै छै कि जेना बाप मसोमा तहिना छोड़ा मसोमा। हेबे कर। थर थर कापै छै, सौंसे देह घामि गेल छै। की कहतै बुढ़वा, नहि कहतै? यहाँ टा के रति बोल भरोस दै छै। हे, जहिया से यहाँ एलियै ने, हमरा आँखिमे नींद नहि होइए। 2-2 बजे राति तक रहै छियै एकदम टक टक ताकैत रहै छियै, कोरो गनैत रहै छियै। 3 बजे हम जा करके भैंस माल छै तकरा बाहर के छै। बुढ़वा घरमे सुतै छै, अपना हम गोहालीमे सुतै छियै। ओतै के छै रे राम खेलना, अरे भैंस बाहर कर, कुटी लगा घूर कर, भोरे दुहै छियै अपना से भनसा। तऽ अपना बाप खा खा के हेते तऽ मर के भए गेल यऽ, लकड़ा जान मारि के छोड़ दै छै। ओकरा केचू साग सेटिंग भए गेल छै देहमे, ओकरा कोनो बेमारी होइ छै? लटपटाइयो जे देख रतिया भेला कए देबै से होइ छै। केचू साग खेलकै, ओकरा सूझबो करै छै। मुल्कक अन्हरियामे मुल्कक किलोमीटर तक देखै छै, 5 हाँ, 10 ओ किलोमीटर। खूब देखत और देखत, देखैत रहू ना। आ बाप के गलती हमरा कपार पर थोपा रहे छियै कि हम काम कहू तऽ कहाँ हम के की जे करबै? हम जे जाब ना कहियो आब। के घुरा रही छियै गे? हाँ बाबू। के कान कान के भजै छौ? के छियै गे? उ आयल छ। के मेजबान आयल छ मैं तो बाप यार सब कथी करै छै कना छौ आ बैसल छ ए कथी जेठ ना गए एकटा कहत बैठा ना बैठा ना हाँ हमर दोसरे बात कोनो जरूरी नहीं तू गोर लागो है तऽ ई सब ना हेतै सेहो कोनो गप नहि एना जे कहने या पा दै छै हँ? ए औरो लोक के हमहूँ ककरो बाप छियै एने मुँह ताके ना हम जे कहै छियै कहू ने, हम की कहै छी एकटा कहत हँ तोहर बियाह जे भेल एहिठिना हम 2 दिना गेल छियै घर पर हम तऽ नहि देखलियै तोहर की छ कते सम्पत्ति छ नहि छ देखलियै हम खेतो ठा अपन गेल छियै आड़ि पर तामस से हम भेल छियै दाइ तू तऽ की हमरा तामस दिशा? कथी लए करै छै बाबू हमरा पर कोन गलती हम तोहर बाप की कहल का हमरा दिशा ताके न तऽ आइ कहू ने तऽ केना के ताकबै मुँह नहि देखै छ हम कते तमसायल छियै ओते तब तऽ हम तर माथे ताकऽ लगै छी। तोहर बाप की कहल का हम बड़का धनिक छियै कुछो नहि छै एते टाका मुँह देखबै छल आय ए उ ललका धोती सबटा घर पर ठुसना जे रहै छै हमरो आरके धोती पिन्है छियै कि नहि पिन्है छी ओ मांगि के लावना रे बाबू रंगला धोती देलकै की पंडित की से है? मांगि के लावना सब चीज सुपत बात ही कहै छै एकर भीतरी बड़ी शुद्ध छौ हम कहियो ने झूठ फूस बजै छियै बाबू पानि देले बाप डराना बिलाय कहाँ देलकै पानि पानि नहि देलकै ठीक है बाप सब ना बाप से डरतै तऽ घरवाली केना के राख सकते एकर तऽ पानि किया नहि देलही एक लोटा की तोरा तऽ वही घर जा पड़तो जब मेजबान एते चिकन छै तऽ ओकर बाप से कोन लेनी देनी छै तोरा ई कहलियै 4 बीघा खेत छ कहै छै दूटा भैंस छै दूटा हरबा सकल देव राखने छै सकल देव नाम छल कहलक कतऽ छै गाय माल तऽ मात्रे छै ओहो पोसिया छियै भैंस छियै अपन नहि छियै अपन कतऽ छै नहि नहि कह तऽ एहन एहन प्रति है हमरा के कते धनिक छी नहि छियै 4 बीघा खेत कहै छै खेत के एको धूर खेत नहि छै हमरा बाप के नाम पर एकटा बात कह आब जे तो हम लेबर में कटै छियै एक एक टा के हिसाब दै छै हमरा कम तकलीफ देने छै बाप की करबै फेंक देबै बाप छी तऽ राखऽ नहि पड़तै ओ जानि कऽ तऽ नहि कहै छै घरवाली फेकै फेंके वाला चीज फेंक देबै यौ, एकटा बात नहि एकटा सहैत सटका रहै में तोहर मुड़ी घुमा देबो तू तऽ हमरा पहिना पसंद रहे खजान के हम नहि जेबै अपन जा नहि जेबै हम ही हम जेबै नहि जेबै हाँ हाँ हम नहि ई जेबै कथी लए जेतै वएह जेती तऽ नहि हेतियै सुना तोहर कहै छ हम भरि राति कोरो गनै छियै तोहर बाप कहै छ बनहन गनै छियै तऽ भरि राति जे सुत लेबे नहि करै छ तऽ तोरा तऽ सब पागल करतऽ दुनू बापूत के ने हो 12 एना भए गेल छियै आइ काल्हि जहिया से 2 महीना से एलै हिनकर बेटी ताहि दिन से हम ए छै यौ, दोस्त। केचू साग कहियो नहि हमर बचिया खाय वाला नहि तऽ ओहि बाँस मे से भीता मे से काटि काटि लाबै छै माले जाल जकाँ कुट्टी एते काटि एते डांट ला जो को सोया सब अथी कर एते के पकड़ै छै बाप ओहि पर तब पेट के नाद साफ भए गेल छै कीड़ा मकोड़ा तऽ छै नहि पेट मे ऐं तोरा भरि साल ए कहै छै जे बड़ नीक काम कहलियै बाबू तरकारी तरकारी ला अंकल के रे केचू में कम खर्चा पड़ै छै तेलो नहि देबही तबो हेतौ नूने टा दए कऽ ओकरा छौंक दही भए गेलै छुच्छे नून दए कऽ तड़का मारि दही कनिए तेल दए कऽ बस ओ तऽ भी शॉर्टकट में भए जाइ हेते पकड़ै छै भीतरी सफा छै ने बाबू के नाद बनल छै सोह नहि छै तोरा नहि कहै छै जे ईटा पथल गिलेबा उगै छै सहिए बात छियै हँ तऽ हम कथी लए झूठ फूस बजबै जे बात छै से तऽ हमरा देहे मे छै हम जाइ छी ठीके लेबर मे काम करै छी बाजार तऽ लेबर मे जे काम कर छै तऽ छबो पाँचो सए दै छै कि नहि दै छै तब 500 गप करे टका बाबू दै छै। आबै छियै तब गप कर 500 दै छै गे कतऽ जाइ छी कनि आलू चीर कऽ भुजिया बना दे खाय लए कहै छियै खबा ने बहुत दिन से नहि आलू तरकारी केना तरकारी एहिठाम नहि बनै छै पहिले भुजियो रहतै भुजिया तऽ बनै छै खा ले हेतै बुआ चूड़ा खबा भुजि देतऽ कि चाउर के भुजि देतऽ चूड़े भुजि देतै चाउर तऽ घरोमे खाइ छियै भुजि भुजि कऽ कोइ अच्छा ठीक है गाय खाली चूड़ा 2 मुट्ठी भुजि दे 1 मुट्ठी हमरो लधा दिहे सुना तोहर बाप रहै छल एहिठिना हे अन्ना के बैठ के एकदम से जना केहन एकदम से कते दिन के छोट थारी में तऽ ओकरा हाथो न अटै छै खेबो न करतै छोट थारी में छोटका थारी में भात दए देतै घुरा के फेंक देतै नटरा हाथ आब सुना एहिठिना आबै छै हमरो 2टा 4टा सर समाज छै तेना तेना बजै छै एकदम से बेजत कए कऽ छोड़ि दै छै ओकरा कथी लए बजै छै हमरा दुआर पर बाबू हे ओकर छै मुँह कनि छूटल जे केलकै से केलकै जे बजलै ओहिके लागी गलती मानै छियै हम हमरा विदागरी कए देतै दुनू झाँक भनसा करऽ पड़ै छै हाँ तू ही भनसा काका दह ने उ खाता एकदम से ए चाउर नापि कऽ कहै जे दै छै उ अथी नून दै कते छै दिना जीवे करते कते उ दिना जीते उ तऽ कहते हम उ तोहू खतम भए जेबै तब उ जाके कनि झड़बे करतै उ अखनी मरतै ओहिना अन्दाजी हम गमै छियै 80-90 से तऽ ऊपर उ जेतै हाँ आइ काल्हि नहि आब देखै उ तऽ छियै ओहो बात छै समय साल तऽ खराब छै लॉकडाउन मे जाइयो सकै छै कखनो बीमारी चलल छै कोरोना एक रति संकेत जहाँ पकड़ल के ठाढ़े चलि जेतै अरे नहि जाइ छै पहिने 15 दिन 14 दिन तक क्वारेंटाइन मे बैठबै तब छै जाइ छै बाबू हम एक मोने टोल पर टहलाबै लए हेतै जा तब ना बिदागरी कए देतै नहि असाँ एकदम सब चीज हम चलि फिर तू अपना से आयल ह ना हँ एलियै तऽ भए गेलै बाप बुझल। हमर कुछो केलकै ओहि के तू लागी हम जा गलती बाप मानै के छियै। जगह बाप कनि के- समझाबिह से हम बुझाबिह कहबै कहबै अपना से कहबै हम बाप के। बेसी धनी का सान टिड़बी छ तऽ अपना घर मे से तऽ बाप बुझै छियै बाप ओकरा से कमजोर नहि ने छियै हम खान पान एहिठिना के राजा राजपूत के रही से खान पियन से तू पकड़ल ह वृद्धाश्रमी गाँव कहाँ हमरो आर के आइ खाइ छियै काल्हि लए झकै छियै वएह 500 टका नहि कमा के लाबितियै तऽ कुल्हा नहि जे हे एक बेर गेलियै उ मुनगा तरकारी उ कहियो बाप जनम हम उ गाछ महर नहि खाय वाला हैं नीचा महर खाइए नहि सकै कहते छियै कनि नाश्ता बना देलक भूखले आयल छियै आब हम कहबे करियै तू दोहराबह नहि बनतै तऽ खैहा नहि तऽ घरेमे एक बेर बात कहना सफा।